हे भगवान, इतनी सुंदर। मुए खातिर रेडी हम बानी रानी, हसरी लगा देखियो आइ काल्हि के लोग सबके 12-12 गो छेद रहै छै। 12-12 गो छेद? हाँ, हमरा एके गो छेद है। एके गो अहाँ के? हाँ, अरे नहीं रहते छेद तऽ हगबै कतऽ? भौजी अहाँ हम केहन लागै छी? बानर के बोन सनक लागै छै। देखियौ ये भौजी आई अगुआ भ के जे है से हमर हमर होय वाला घर वाली के भोट पाँच के पजिए छै। अरे ट्रेनिंग दे रहा है, ट्रेनिंग दे रहा है। कोन ट्रेनिंग तू हमरा नॉलेज के दै छही? बाबू यही चानन के बात की कहू, बाबू यही माला के बात की कहू, पूजा के 500, मुरन के 2100, पूजा के 500, मुरन के 2100, शादी के 5000 फीस लै छी, पापी पेट लेल सब करै छी, पापी पेट लेल सब करै छी। राम जी के इच्छा से पूस जब तक छलै तब तक हमर सबके काज बंद छलै हन। माघ चढ़लै आब एकदम धकाधक काज चलते। खेत में धान भेलै से धान झाड़ि के लऽ गेलियै आ झट्टा जे छै एतै राखि देलियै, कहलियै कि सुखतै तऽ थोड़े थोड़े लऽ जेबै आ माल ला जे छै खाय ला कुट्टी काटि कऽ माल के देबै। आ से बज्जर खसुआ सब सबटा झट्टा के घूर फूके ला लऽ जाइ छै कि बिछाना कऽ कऽ सुते ला लऽ जाइ छै से नहि जान। सिया फूली बढ़िया में ठारी कोई जादू न मारे, सिया फूली बढ़िया में ठारी। पंडित जी यो या शादी राम घर जोरा जी। बुझा के बाजलक शादी राम घर जोरा जी? हम ही बजेलौं। शादी राम घर जोरा जी हमर नाम नहीं है, हमर बाबूजी के नाम छलन। हमर बाबूजी तऽ गुजर गेलखुन ना, आब हम ही ना पंडिताई करै छियै। ओ अहाँ शादी राम घर जोरा के लड़का भेलियै? हाँ हाँ हाँ, उनके लड़का छियै हम। बैसू बैसू। आब हम ही ना जजमानी करै छियै। अच्छा तऽ आब अहीं जे छै शादी बियाह करबेबै? हाँ हाँ, शादिये बियाह नहि, अरे मूड़न कराउ, पूजा कराउ, उपनयन कराउ, जे भी अहाँ के काज हैत सबटा हम कऽ देब। ओहो यानी जग उग जे होइ छै। हाँ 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 हाँ, पंडिताई जे छै पूरा आप काम करै, पूरा पंडिताई वाला पूरा काज करै छी हम। अहाँ के बाबुओ जी बड़ा नीक छलखिन। हम जे एक बेर सत्यनारायण भगवान के पूजा करेने रहियै तऽ वएह पंडित जी आयल छलखिन, से कथा तते सुंदर कहलखिन जे बड्ड नीक लगलै सुने में, बड्ड नीक। चलू जे गुजरि गेलखुन हुनकर बात कऽ के की फायदा। आब आगे से कोनो काज है तऽ हमरा संपर्क करब, हम चलै छी। हाँ यौ पंडित जी यौ सुनू सुनू यौ। की कहली? हाँ। कि हमर एकटा ननद छै, ओ विवाह करे के योग्य छै, तऽ हम सोचलियै कि कोनो नीक लड़का, नीक घर दुआर, नीक परिवार मिलतै तऽ अहाँ जे छै हमरा ननद ला जरूर रिश्ता ढूंढब। ओ अहाँ के ननद के बियाह करे के या ना? हाँ हाँ, हमर ननद जे छै बियाह लड़का खोज रहल छी। जी। केहन लड़का चाही अहाँ के? लड़का जे छै नशेबाज, पियक्कर खियक्कर नहि, सुशील लड़का चाही आ घर खानदान खानदानी जे छै। हाँ। कनि नीक ढंगर करबाक चाही। सरकारी नौकरियो वाला चाही? आ देखियो सरकारी नौकरी वाला जे करबै तऽ फेर ओकरा एते तऽ पाइयो दै पड़तै। हाँ, हाँ, नगदी से ना। तऽ नगदी ताहि दै चलते जे छै नॉर्मले में खोजब। ओ नॉर्मल में चाही? हाँ, नहि? हाँ। ठीक छै, हम जाइ छी अखन जजमानिये में, कोनो लड़का उभरतै तऽ यहाँ के बतायब। कहलहुँ गार्जियन सब राजी छै ना ये? अरे हाँ, गार्जियन तऽ राजिए छथिन, सब छथिन दिल्ली में, लेकिन हम जे कहबै सएह हेतै। अच्छा ठीक छै ठीक छै, अहूँ अपन गार्जियन सबके बात विचार कऽ के पूछि लियौ। अच्छा, हमहूँ जाइ छी जजमानिये में। ठीक छै, उभरत तऽ अहाँके कहब हम। ठीक, ठीक। ठीक छै। दिन समय खराब छै, ननदो के बियाह कऽ के जे छै फ्री भऽ जायब तऽ बढ़िआँ रहत। भगवान भगवती नीक लड़का मिल जाय हमरा ननद ला। हे भगवान, जे भी ग्राहक भेजिया सब नगद वाला भेजिया, जे उधार लो गेल से आइ तक घुर के नहीं आयल। सही बात कहलिए बनुकवा जी, गांव में जे जे दुकान में उधारी लगेलकै हन सबके दुकान बर्बाद भऽ गेलै। ताहि दुआरे जे भी काज करब तऽ नगदा नगदी बेचब सामान, उधार कखनो नहीं लगायब। जय माता दी, जय माता। ओ पंडित जी राम राम। राम राम। की करबै सरकार, आब उधारी वाला आबि जाइ छै तऽ दिअ पड़ै छै, मजबूर भऽ जाइ छियै। नहीं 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 नहीं, उधारी के चक्कर में तऽ कखनो जेबे नहीं करब। वएह दुआरे माता इएह लक्ष्मी उधारी के चक्कर में देखे छियै गांव में जतेको दोकान छलै सबके दोकान बर्बाद भऽ गेलै। ताहि दुआरे हम जे से आइ से उधारी बंद कऽ देलियै, बुझलियै? बढ़िया केलहुँ, जे भी सामान बेचै के हैत नगदा नगदी बेचब। और कहू पंडित जी, कोना कोना आबै के भेलै? बनकुआ जी, अपने हमरा कतेको दिन से कहै छलहुँ कि पंडित जी हमरा बियाह करवा दिअ, बियाह करवा दिअ, उएह बियाह के प्रस्ताव लऽ कऽ अहाँ लग एलहुँ हन। बड नीक काज केलहुँ पंडित जी, जे अहाँ विवाह के प्रस्ताव लऽ के एलहुँ। अब अहीं कहियौ पंडित जी, जे भी ग्राहक हमरा दोकान पर अबै छै सब हमरा खिसियाबैत रहैया, कहैत रहै छै ओकर बियाह नहि हेतै, कुंवारे रहि जेतै, हरदी चूना लगतै। हम की करी आब बताउ पंडित जी, हमर बियाह नहि हेतै? अरे केना हेतै, केना हेतै? समय जुग देखै छियै केहन भऽ गेलै। एहि कलयुग में लड़की के जनसंख्या देखै छियै प्रतिदिन कम भेल जाइ छै। अरे 1000 लड़का पर 700 लड़की छै, केना हेतै अहें कहियौ? से तऽ बात सही कहै छै पंडित अरे जी। जे हो लड़की छै, गरीबो से गरीब खानदान चाहे छै कि लड़का हमरा सरकारी नौकरी वाला चाही। अब अहें कहियौ, अहाँ गाँव में कै गो सरकारी नौकरी वाला छै? कहू ना। सरकारी नौकरी वाला बहुत कम छै पंडित जी, लेकिन अहाँ चाहबै पंडित जी तऽ सब कुछ भऽ जेतै। देखियौ भगवती के कृपा से अहाँ के विवाह जरूर है। हमरा ओना एगो लड़की वाला से गप सरक्का चल रहल यऽ। देखियौ हम लड़की के अपना नजर से नहीं देखने छी, ओकरा भौजाई से गप सरक्का भेल, ओकर पूरा परिवार रहै छै दिल्ली। अच्छा। तऽ अहाँ कहबै तऽ कोनो नीक दिन राखि के आ देखा सुनी कयल जायते। ठीक छै पंडित जी, हम अपना भौजी से बात कऽ कऽ अहाँके समाद भेजा देब। समाद नहि, हमरा फोन कऽ के कहि देब तहन ने हम उ लड़की वाला के कहबै। ठीक छै पंडित जी, ठीक छै, हम फोन कऽ देब। ठीक छै तऽ चलै छी। ठीक छै पंडित जी। जय श्री राम, जय हो, जय हो। हेलो विशाल। हाँ गुड्डी। कहलो या ना बाइक लऽ के। कहाँ जाए के हो? चलो मार्केट घूमे लागी दुनू गोरा। मार्केट जेबही? हाँ। मार्केट में कोन काज हो गे? कोन काज, घूमो फिरब तो कोन घूमबी काज? फिरबी, आ भाभी जे पूछतो तब? कभी ओकरा गेल छलै कॉलेज पढ़े लागी। भाभी के नहीं पता है कि कॉलेज बंद है आई? कभी हमरा लागी खुजल छलियै। हाँ? कभी हमरा लागी खुजल छलियै। अच्छा। हाँ। ओना कहने मार्केट कतला जेबही? तोरा न पता, कोना करैत रहे छै। अच्छा ठीक तोरा छै। तैयारो न, अच्छा, या न ठीक। जल्दी से ना। कहाँ छी तू? हम पुल्ला ल छी, तोर वेट करै छियौ। अच्छा ठीक छै, तू रह, हम आबै छियौ की? ठीक छै, ठीक छै, या जल्दी से ना ले। ठीक। सबटा झट्टा जे छै एतऽ सैंत देलियै हन, कियाकि ओतऽ रहै छल तऽ सरदुआ सब सबटा जरा दै छल। एक पुली लऽ लै छियै, गायके जे छै कुट्टी काटि देबै। जाइ छियै जल्दी जल्दी से कुट्टी काटि कऽ सानी लगा देबै। कहाँ यौ बिचारा अभी तक लो? झुमरी तऽ लैया, या झुमरी तऽ लैया। गई माई के माई। ये यहाँ एतऽ सड़क तर खड़ा होकर केकरा देखै छियै? कथी करै छै? आंगना में न रहतियै या? ओनाहिते ले घूमे लागी। घूमे लागी? ई परसू लऽ कऽ कतऽ जाइ छियै? ई पढ़े जाइ छी कॉलेज। बता छी, कविता कहलकै कि आइ कॉलेज बंद छै, अहाँ कहै छियै कॉलेज जाइ छी पढ़े ला? हमरा लागी खुजल छै बाबूजी, ओकरा लागी बंद है। ओकरा ला बंद है, अहाँ ला हाँ। खुलल है? हाँ बाबूजी। कते खेल खेलाइ छी, कते खेले करी बनै छी, अहाँ झूठ बजै छी। बिना भास के अंगना के घर के काम काज छोड़ि कऽ ई नहि बुझै छै कि कथी कहली कि कम से कम एतबो से सोचतियै ने कि भौजी झट्टा जके लग गेलै तऽ कनि अंगना के काम काज कऽ लै छियै, माल जाल में हम पेराइत रहै। काम हम कऽ देलियै, बर्तन तोर मोजि देलियै, सब कुछो कऽ के लिया। दाइ दिन समय खराब छै, आँय, आ बियाहो शादी नहि भेल हन अखन, ताहि चलते कहै छी कुमार बार छी, आ एना बेवजह में नहि घूमे फिरे ला जाउ। भाभी विशाल बहुत नीक लड़का छै, ओकरे साथ जाइ छी घूमबे लागी, जाइ दिअ ना। देखियौ गुड्डी, आइ काल्हि के लड़का जे छै लड़की सबके मीठा मीठा बात में फंसाबै छै प्यार मोहब्बत के चक्कर में, आ जहन ओकर सबके मतलब निकलि जाइ छै तऽ लड़की के छोड़ि दै छै बर्बाद कऽ कऽ। ए भगवान, केना बजै छी भौजी? देखियौ हम जे कहै छी से नीके कहै छी, गरीब के बेटी छी ताहि चलते कम से कम अपन इज्जत के तऽ ख्याल करू। भौजी सब कुछ हमरा मालूम है, ओते ज्ञानी बाटू, हमरा बहुत बुद्धि अपना लागी से कहि दै छी हम। हम तऽ आब जा नहि देब, चाहे चाहे झट्टा जे छै हम बाधे में लऽ जायब, लेकिन हम जे छै कहै छी अहाँके चलू घर चलू। ओ भी होतै। कोई नहि आबै छै, घर चलू। ये केहन भऽ गेलै, कते कसाई भऽ गेलै, हमर खुशी अहाँके देखल नहि जाय। हाँ, अहाँके हम नीक सोचै छी तऽ हम कसाई भऽ गेली, अहाँके खुशी हमरा देखल नहि जाय। देखल जाय, हमरा हाथ नहि पकड़ू से कहि दै छी हम। अरे कथी लए अहाँ एना जे छै लोंगिया मिरचाई के तरह तड़पि रहली हन? आइए आ कुमार ने प्यार मोहब्बत नहीं छै, कहीं ना कोनो छड़ा मर्दा जो ने। अरे अहाँ हमर बात कथी ला लो आबै छै बिना भास के? नीक बात समझाबै छै त ई सब बात अहाँ के बोलै छै, शरम होइया कि बड़ भौजा के साथ कथी बोल? अहाँ चुप रहू, अहाँ के सब कुछ बुझे अभी बुझे नहीं त कथी बच्चा केना भेल? धोची रुकू, अहाँ के समझो हम सब भौजी हम फाड़ दै छी, रुकू अहाँ, रुकू कनी, रुकू कहू त हमर खेलाड़ भौजी हमरा कहै छै प्यार मोहब्बत। बथुआ के साग में मर्द के बनेबै झोर, बथुआ के साग में मर्द के बनेबै झोर, 12 बाजि गेलै अभी तक नहि भेलै भोर, 12 बाजि गेलै अभी तक नहि भेलै भोर। अय्या 12 बाजि गेलै, अखन तक नहि बुझाइ छै जे भोर भेलै। एते धुनी लागि गेल है जे किछु कही के नहि, कामो काजमे नहि मोन लगै छै। आ हमरा ने बथुआमे मरझोरा धऽ के बड़ा नीक लगैत रहैए खाय लए, तैं कहलियै दूगो बथुआ तोड़ि लै छियै। ये भौजी बुझहक हमर दियर किया गदा पारि रहल छै, की बात छै? कहलो भौजी बाहर आउ ना, बड़ा खुशी के बात छै आइ। ऐसन कोन खुशी के बात छै यो देवर जी? आउ ना कहै छी ने। हाँ हाँ बताओ बताओ, कोई बात नहीं छै, बताओ। बैठो भौजी। कहली की हाँ पंडित जी आयल छलखुन। पंडित जी? हाँ अपना दुकान पर। पंडित जी घर जोरा राम तो कहिया मर गेल खून? नहीं, पंडित जी घर जोरा राम के बेटा चूना लाल आयल छलखुन। ओ हुनकर बेटा आयल छलखुन? हाँ हाँ। की बात? कहलो हमरे शादी के प्रस्ताव ल के आयल छलखुन। अहाँ के शादी के प्रस्ताव लेके आयल छै? हाँ भौजी। गेदा गेदा कते खुशी के बात है ये बउआ कि अहाँ के बियाह हेत। ऐसी लोग हमरा गाँव घर में कहै छलै हन ये ला छतरपुर वाली देवर के बियाह नहीं करबै, अहाँ के देवर के बियाह होय वाला बोतल एखन महक गेल ये। भौजी हमरा गारि पड़ै छी। बउआ गारि नहि पड़ै छै, गाँव घर में जे कहै छै से नहि कहू। आँय अहाँ के के या नहि माय नहि बाप या, एगो हम भौजाइ छी, भाय अहाँ के बाहरे में या। आँय हाँ से तऽ बात सही छै। हम नहि सोचबै अहाँ के बारे में तऽ के सोचतै से अहाँ कहियौ तऽ। आँय हाँ तऽ अहाँ की कहलियै? हम कहलियै जे भौजी से पूछि के अहाँ के बतायब। ये सब दिन के अहाँ ढला के ढले रह गेलियै बउआ। आँय एहिमे पूछे वाला कोन बात है? ई तऽ खुशी के बात छै कि हमरा देवर लागी लड़की के प्रस्ताव लेके अयलै। तऽ अहाँ कहि दियौ। हाँ हाँ कहि दियौ। फोन धरा दै छी भौजी, अहाँ बात कऽ लिअ ना। हाँ फोन धराउ, लाउ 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 लाउ। रुकि जाउ, नंबर देने छै। हाँ देने या ना। भने ले लेली नंबर के दाइ के दाइ। हम तऽ कहिया से करै छली भगवान भगवती के कृपा होतै हमरा देवर के बियाह हो जेतै। धरल। हेलो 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 जे करै छी हमरा अपने एगो जजमान देने छल दान में 3 चकिया गाड़ी, आ से देखियौ ओहि गाड़ी के दुनू चक्का खोलि के लऽ के भागि गेल। हाँ इंजन खोलि के लऽ के भागि गेल, सबटा खटारा कऽ देलक गाड़ी के। अहाँ हेलो हेलो करै छी, के बजै छी अपने? यौ पंडित जी एते तमसाइ छी किया? हम बनुकबा जी के भाभी बोलै छियै। आउ बाप रे बा, गैरो में भोका गेल। देख फोन आयल छलै, फोन के फोन। हाय हाय हाय, के बनुकबा के भौजी बजै छी अहाँ? यौ किराना दुकान जिनका हियाँ यहाँ लड़की के प्रस्ताव लेके आयल छलियै। अच्छा अच्छा अच्छा, ये ना बाजू ना यहाँ। हाँ आप पहुँचल न वहाँ। हमरा कहली कि लड़की से एक बेर देखा सुनी जे भऽ जेतै तऽ नीक रहती के ना। तऽ कोनो बात नहीं, हमहूँ लड़की वाला के फोन कऽ दै छियै, कहबै हमसब आबै छी लड़की देखै लए, अहूँ सब कपड़ा लत्ता पहिर के हमरा खटाले पर आबू। ठीक छै पंडित जी, हम अहाँ के खटाल पर आबि रहल छी। ठीक है रखै छी। भौजी की कहला? पंडित जी कहलखुन हाँ कि अहाँ सब हमरे खटाल पर आउ, कपड़ा लत्ता पहिर उहि के अतै से देखा सुनी में जाय के छै। तऽ भौजी देरी कथी ला करै छी, चलू ना दुनू गोरा कपड़ा लत्ता पहिर के चलै छी खटाल पर। बाप रे बा कते खुश हो गेलियै गे दाइ गे दाइ, अहाँ आइ एते खुश छियै यौ। तऽ शादी के बाद तऽ लोग यहाँ हमरा से बतियेबो नहि करबे। केहन बात करै छी भौजी, अहाँ से बतियेबै ना लेकिन घरो वाली से बतियेबै। चलू भौजी। अरे भगवान के कृपा से अहाँ के शादी विवाह हो जाए तऽ नीक रहतै ना। आजू सुदिन दिन निर्मल बनल अछि, ननद के हेतै घर देखी ननदोसी देखै लएथिन हे, ननदोसी देखै लएथिन हे। हाँ हाँ अखनी अहाँ बियाह के गीत गाबि लिअ ना। बुझियौ बुझियौ आ ये केहन बात बज, आ ये बियाह शादी में तऽ खुशिये के ने दिन होइ छै, आ हमरा तऽ अखने से बड खुशी हो, मन होइत रहैया राति के अखने से गीत हाँ गाबी। हाँ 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 गाबि लिअ ना। एगो बात कहि दै छी भौजी, कान खोलि के अहाँ सुनि लिअ, हमर लड़का नहि होइत पसिन तऽ हम शादी नहि करब, से कहि दै छी। केहन बात बाजै छी खेलकरी, लड़का किया नहि सुन्दर होता? पंडित जी के हम कहि देने छलियै कि नीक लड़का खोजो, बुझलियै कि नहि? खाली नहि हो कोनो हमरा पसिन। खोजथिन किया खोजतै एहन मन? हमर ननद कोनो खराब या एते सुन्दर? अहाँ के जाने गेली, अहाँ खराबो से बियाह करवा देब। अरे अहाँ टेंशन नहीं लिअ, अहाँ के नीक लड़का से बियाह करायब। चलू जल्दी तैयार हो, ओ सब आबैत हेथिन देखै लए। देखियो जजमान, शादी बियाह के जोड़ी तो ऊपरे से बन के आबै छै। हम अहाँ कतबो चाहबै मुड़ी रगड़ दिए तऽ नहि हैत। की भौजी, हम झूठ कहै छियै? भौजी किया कहले यौ, अहाँ हमरा से बड़े हेबै। देखियो अहाँ से बड़ हम केना हेबै? अरे उम्र में यहाँ से हम छोटे हैं। आइए हमर बाबूजी मरि गेल तब ना हम अपन पंडिताई करे लगलहुँ। आ केना बड़ भऽ सकै छी? अरे चुप पंडित जी, जाहि काम से जा रहल छी से काम पहिले करू। हमरा दियौर के निकस के शादी करा दिया। आब कथी बाप के अलुआ स्वाद पेते बियाह के? बियाहो शादी जे है उम्रे पर होइ छै, आ उम्र जे एक्सपायर कऽ जायत आ तकर बाद जे कहबै हम बियाह करब बियाह करब, ओहिके स्वाद की पेते? केहन बात कहै छी यौ पंडित जी अहाँ? अरे हम सही बात कहै छी। अहाँ अपना मन से बताउ तऽ कते उम्र भेल अहाँके? उम्र 42 बरस भेलैया। 42 बरस भऽ गेल। आब जाके जे अहाँके बियाहो शादी हैत तऽ 45 बरस में जाके धिया पुता देबै, 50 में जाके अहाँ धिया पुता के मूड़न करेबै, आ 60-70 में जाके बियाह शादी करेबै। तऽ धिया पुता हम थोड़ी देबै। अरे यहाँ के कनिया देत ने यौ, इएह से होइ छै उम्र पर जे शादी विवाह भऽ गेल तऽ ठीक छै। साल तुम क्यों नहीं आती हो मेरे घर पर? मेरा घर देखे हो रही है। क्या क्या बोल रही हो, कुछ हम नहीं समझ रहे हैं। मेरा भाभी शादी करवा रही है। शादी हो रही है तुम्हारी? हाँ। लड़का को तुम देखी? नहीं देखे मैंने। पसंद हुआ कि नहीं हुआ? ये भगवान, देखो नहीं किया अभी तक तो पसंद क्या से होगा? लड़का को नहीं देखे हो? नहीं। तुम आओ ना मेरा से बैठ कर, मुझे भगा के ले जाओ। देखो हम आते हैं समय निकाल के, टाइम भी नहीं है। टाइम निकाल के आओ ना। अरे तोरी बहनी, ई केकरा से बतिया है कन? आओ ना जल्दी। केकरा से बतिया छै गे? हे हम केकरा से बतियाबै? उधर तोर बजाय तोरा शादी के रिश्ता लगा रहल, इधर लवर से तू बतिया रहल छै। क्या बात कहै छै, हम लवर से केला बतियाबै? केकरा से बतिया छले? उ सहेली छले हमर, फोन केने ओकरा कने छले आबे लागे। सहेली छले के सहेला छले गे? सहेली छले ओना केला कहै छी रे? तब बाजै छै त तेख लागे तोरे एने ना ससुरार में मार खाइत रहैया, बात नहीं होइत रहैया। ओहन बात नहीं होइत रहैया। कन 75 गो से क लिया, एगो पे नहीं गुजारा देत तो। केला करज फटी हो? हमरा कैला करज फटी? तोरे बहिन छी तोरा लगे करज फटी तोरे। मोर बहिन त कह के देती मारे देती रा, करंट लगा के मार देती रा। बीमारी धइने हो एहन के सासुर में ने कहियो बास होई वाला हो। बाप के लोग कट देती रा। जेना एकरा बहिन छी तेने करज फटी दगला के कहाँ आ गया बाबा। अरे बच्चा को छोड़ दो, तोरा छोड़ दो, मोर की वाला नहीं सर। ये हमर मोबाइल छोड़ नहीं चल, ये तोरा हम डरा तोरा तोरा कोई उठा दू ये बात। की वाला तोरा कर जा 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 ये मर दे मर दे हट जा छोड़ दो तोरा छोड़ दो सही में। आओ आओ सही में हमारा भी घिन ना चिंता नहीं था हमर भौजा चली तोरा कद भागलो। ए तो भौजाइयो में काम देतो कोई यारो गर्मी देखा था अहाँ शादी लगा रहल छी, लवर से बतिया छलकन। रे बीमारी वाला की कहै छी? बतिया नहीं छले, नहीं बतिया छले। हमरा देखला त तू अथी फोन कर। ये बौआ की कहै छी? तोरा की करे छोटियो, तोरा बीमारी थई ने तो टुनिए तोरे ला कहै छियो। हमरा ला कथि गाड़ी आगे नहीं खराबी होतो। हमरा कथि ना होई, बुझ ना होई, बुझ हमरा समाज सिखैबी। बुझ तोरा त एनाहिते काम करता रहे ने काम के। ए भाई के लिए वैसे काम कर लेले ना। दाई के दाई, ये बुआ की कहै छी? यही त नटिन बाय जाके करे के कोनो बात समझाबै छै त हमरा जे छै उलझि जाइ छै, बुझलियै? कहलियै कि जे नीक लड़का मिललै हन ओकरा से जे छै बियाह शादी भऽ जेतै, हमहूँ टेंशन फ्री भऽ जायत। हमरा तऽ आब की कहै छै घर बसतै कि नहि बसतै? नहीं बसे वाला एने एने जेतै ससुरार में, इधर कोने कोने लवर से बतियेतै आ से मार खेतै। देबो एके था पर की देखबी तू कदी रखै? हमर बहिने नै छै, हमर भाइया नै छी तू तब बतेतियो रा। ए भौजी हम बिस्कुट ला बुझियो कहलिए चल दाल बुट लका बिस्कुट लका आबेला आ से तक बिस्कुट का चुरी चुरी करवा दे के इहे त कर के फेंक दे छी बिस्कुट के। अगुआ के देख के बिस्कुट खाइ लागी। चल हमरा खेबे नहीं करिया बिस्कुट, अगुआ के दे बिस्कुट। तोरा जे छै आब हम कंतो पर बियाह करवा देबो, आब त जे एना करबी न धक चुर दे। हां त ऐसे भाग जबी, देखित रहियो देखियो ई बहिनिया नहीं भाग गेलो त फेन कथि लागे बियाह बियाह। हां ई बहिनी साफे करे छले छोरी, एना कहीं लोक केलके हन तोरी बहिन। जय सियाराम, जजमान छी अपने। ये दाई दाई उ सब आबि गेल। ये दाई ये अहाँ जाओ अंदर जाओ, घर में जाओ। जाइ छी ने जाओ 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 अखन जाओ। रुकै छी इधर इधर चाय उतारि दै छै ताले कमे कऽ दै छियै आँच नहि तऽ उतारि दै छै बादमे जे छै देख लेबै गरमा देबै देखै छी। राम राम जजमान। राम राम। बस बस आओ। हाँ हाँ पैसा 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 पैसा। प्रणाम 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 प्रणाम। देखियो इनका सबके विचार बनलै कि आइ के दिन उत्तम छै तऽ आइ के आइ लड़की देख लेल जाय तऽ कहलिए चलू देख लिअ ताहि दुआरे लऽ कऽ एलहुँ हन। कहबे केलहुँ सबटा बात फोन पर अहाँके। हाँ से तऽ ई कहलखिन छै तऽ हम तऽ बात हमरो पता छलन ताहि चलते जे छै हमहूँ पहिले से तैयारी सब चीज केने छी। आहा बढ़िया केलहुँ तैयारी कऽ लेलहुँ नीक केलहुँ जल्दी सन करू। अच्छा ठीक छै हम चाय पानि लऽ कऽ आबै छी ताले बैसू। हे हे अहाँ किया चाय पानि लऽ के एबै? अरे चाय पानि तऽ लड़की लऽ के एतै ना लड़की के हाथ में दियौ चाय पानि लऽ के एथिन। अच्छा ठीक छै हम लड़कीए के हाथे चाय पानि भेजबाबै छी। कहलहुँ पंडित जी आ की बात लड़का छथिन? हाँ इएह लड़का छथुन। नमस्ते। नमस्ते। एक मिनट इम्हर। की की बात की भेल? कहलहुँ कि लड़का तऽ बड उमरगर लागै छथिन। अरे उमर पर कथी लए जाइ छी अहाँ? अरे लड़का के संपत्ति में कोनो कमी नहीं छै धन वित्त बहुते छै। अरे यहाँ के ननद के खाली एक बार बियाह भ जाए देखबै राज करत अहाँ के ननद। हमहूँ तऽ वएह चाहै छै कि हमर ननद जे छै ओही तरह रहे। हाँ सुख संपत्ति में रहे। माथा का बढ़ाओ माथा का बढ़ाओ ननद के लाबू। ठीक छै हम लाबै छी ननद। लाबू लाबू। पंडित जी हिनकरो घर में कोई नहीं छथिन? अरे ई बात सब तऽ सबटा बतेनिये छलियै बनू को आज के की झूठ कह छै? अरे हिनकर सब परिवार रहै छथुन दिल्ली। हाँ अरे देखा सुनी कऽ लियौ बात विचार बनि जेतै तकर बाद दिन ठेकान पड़तै बियाह शादी के तब अपन उ सब एथुन अपन बियाह में रहतै। कोई बात नहीं। हाँ हाँ अरे सब कुछ भेल रहते तो शादी अथिन पैसा कौड़ी लेकर शादी बियाह करते बस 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 हो गेलै। या या बेटी के शादी पैसा कौड़ी के जरूरी रहै छै ना। अखन आबि के की करतै? जे बात सब हम सिखा देली हन सएह बात बोलब जे जे पूछथिन तेकर जवाब देबै बुझलियै? सबटा उल्टा बजबै बुझियौ। उल्टा पुल्टा देबै तऽ फेर देख लेब हम केहन इंसान छी से चिन्है छियै कि नहि? हमहूँ केहन इंसान छी से चिन्है छी नहि अहाँ? अच्छा चुपचाप चल। केहन गुड्डी अहाँ से तऽ मुँहे लगनाइ बेकार है। अहाँ से मुँह लगनाइ बेकार है। शांति से चलू। पंडित जी आय कहलियन कि आबि गेलखिन। हे भगवान इतनी सुंदर। ए पहली बार तो मिलना भी कितना पागल कर देता है कुछ कुछ होता है सांसों में पर ना जाने दिल रोता है। आ बाप गेल हुआ करै छी गलत फाड़ै छी। अगुआ छी तऽ बैठू ना। है ये ना किया गट्टा पकड़ के खींच देलू? क्या खींच देलू? हम अगुआ छे यौ। अरे सही सुर लाई हम मिला रहल छी यौ अहाँ बीच में हमरा डिस्टर्ब कऽ देब। है आबै छै तऽ आबै ने दियौ। बेइज्जती करे पर लागल छी। हां हमरा अरे बेइज्जती के बात नहीं छै पंडित जी। ओ अमहर कहाँ ल जाइ छी? एमहर लाउ ना एमहर लाउ। आइ कता लाउ आइ कता आइ कता आइ कता आइ कता बौआ घुसका घुसका बाबू अमहर अमहर कन कुर्सी घुसका। हम किया घुसकेबै? बगल। अरे पंडित जी अहाँ ई झोरा हटेबै तहन नहि तऽ रखतै। झोरा झोरा राखू। कहलो पंडित जी आबि गेलै। पंडित जी आबि गेलै। आबि गेलै तऽ हमहूँ देखै छियै आबि गेलै कथी लए दाँत फाड़ने जा। हमर बियाह हेतै। बियाह हेतै बियाह हेतै दाँत फाड़ने है हमरा न वही इएह चल छिचा पता खतम तो बियाह शादी नहि भेलै। इम्हर कहलहुँ कि सब गोरा के प्रणाम करू न पहिले। हाँ हाँ केकरो प्रणाम नहीं करे के छै अखन। अरे अखन बात विचार भेबे नहीं केले जब पहिले प्रणाम कर लेते। हम नहीं चाहे छी हमर कनिया केकरो प्रणाम करे। अरे कहलहुँ कि कम से कम चाहियो और तऽ दियौ ने सबके। जा अरे अहाँ नहीं छू सब अपने से उठा लेते। अहाँ नहीं अहाँ एतऽ जाओ एतऽ जाओ ठाढ़ो। अयो पंडित जी। अरे चाय उठाओ पंडित जी, पंडित जी कहने छी चाय बिस्कुट। अरे हम कुछ पूछ सकले ना, हम लेडीज छिए। अरे यहाँ क्या पूछबे, अतः हम छिए ना पूछे ला। अरे हां कोनो तरह के बात भ जात काल भेने जाके कहबे कि आगुआ पंडित जी छल। अरे उ बात ने अब गड़बड़ा गेल। यो पंडित जब हमरा घर के बहू बनते ना, हमर दियादिन बनती ना, त अभी पूछल पाछल ठीक रहते ना कि दियादिन बनल नहीं नहीं बनल नहीं। यो पंडित जी ठीक है त कहै छथिन हमर सहेली। पूछू सहेली पूछू। कौन कौन सहेली? ई 5 मिनट मिलना नहीं भेला अहाँ सबके सहेली बन जाइया। इहा त भेलै औरत सबके काली कनका एनिया एनिया एनिया। आ रुकू रुकू अहाँ देखो ओ घड़ी पहिरने छियै। हां ई त कम पैसा वाला या घड़ी। अहाँ के बड़ा महंगा बहुत जल्दी घड़ी दै वाला छै, बड़ा महंगा घड़ी। पंडित जी कहलो हम दुनू गोटा की केने छाड़े तू? हम दुनू गोटा बात क सकै छी। कथी बात करबी तू? कथी बात करबी? बियाह होय इहा चाल छिछा पर दबाई दे के माथ में का केस हां बाबा। हां अखन तक बियाह बात कर सकली। 42 साल भ गेल तो। यो पंडित जी बैठू ना आता परी अगुआ छै त अगुआ लेखन बैठू। हमरा दियोर के शादी होते इनका से त पूछते ना। त पूछैत रहू हम चलै छी त। जा जा हमर कोनो मजरे नै छै त हम निकलै छी। पंडित ए हटो एमर। अरे विवाह जहन दुनू लड़का लड़की के हेतै त पूछे में कोन हर्ज? अरे पूछे दियो ना जे बात पूछे। अरे देखियो एहि दुआरे हम ओतऽ नहीं पूछे दै छियै कोनो बात। अगर कोनो तरह के बात पूछ देते, कोनो तरह के सवाल उठा देते तो यहाँ के ननद जवाब देते नहीं देते। हम चाहे छियै अहाँ के ननद के कोनो बढ़िया स्पेशल ट्रेनिंग दऽ दिए ताकि बात करे में कोनो हिचकिचाई नहीं। हम गलत सोचे छियै अहाँ के ननद के लिए, हम भलाई सोचे छी, अहाँ हमरा गलत समझै छी। अच्छा ठीक छै, ट्रेंड भ जेतै ना? एकदम ट्रेंड भ जेतै। हम एकांत में चाहे छी अहाँ के ननद के ट्रेनिंग दऽ दी। एकांती में ल जेबै? हाँ। ओ त सबटा बात अहाँ जे छै हमरा ननद के सिखा देबै। सिखा पढ़ा देबै ताकि आगे दिक्कत नहीं होई। सही बात के किया कि पैसा कौड़ी वाला छै ना, किछु जे बोला देतै त रिश्ता टूट जायत, फिर बियाह नहीं आयत ननद के। ठीक छै ठीक छै, अहाँ जे छै ल जाउ आ समझा दियौ बढ़िया। हां ई भेल ना एगो। हम केहन लागै छी? अनर के बोंग सनक लागै छै। हाय हाय अहाँ हमरा बेइज्जती करब? आय ई कोनो बात भेलै? हाय बे बेइज्जती के कोन बात? देख लियो भाभी, देख लियो। हाय पंडित जी ओना बजतै आय हमनी बियाह ते करब नहीं करब। हाय त तोरा क्या कराबे हो बियाह? क्या कराबो? अरे तोरा सन सन 36 को छाड़ा हमरा आगा पाछा करे। पंडित जी हमरा बियाह करा दिया त हमरा बियाह करा दिया। हाय ते तमसाय छी किया? तू जे भी दोसर एते दोसर जेते तेसर एते। हाय यो पंडित जी नीक लड़का खोज के एकरा बियाह करा। पंडित जी हम समझा रहल छी अपना देवर के। नहीं तो अहाँ के 42 साल हो गेल उमर, आ शादी बियाह नहीं भेल। लड़की देख छी कते सुंदर सुशील लगै छै देख में, एना जे करबै त बियाह हैत। पंडित जी ककरो से बियाह कर देते फिर अहाँ कुमारे के कुमारे रह जाए। कते दिन हम अहाँ के कह के ई कोन बात भेलै? बजै के तरीका भेलै? आय अरे जब तक शादी नहीं भेल है कुछो बोलते सुनैत रहू सुनैत रहू, बात त होबे करतै। चलो आउ बैठू। चलू समझा देलियै पंडित जी, आगे बढ़ाओ आगे बढ़ाओ। समझा देलियै समझा देलियै केने छै। भाभी कहि दियो हमरा संगे बात करते अकेला में। हाँ कहलहुँ कात में चलू ना, अहाँ से हम किछु बात करे वाला छी। हाँ चलू चलू आओ। ए ए हरा संग नहीं तो बैठ जा। ओना किया कूद के छै पंडित जी? यो चाय पकड़ चाय पकड़ तू तो फूक फूक के चाय आ बिस्कुट खो। हम आबै छै किछु बात पूछ के एकरा से। अहाँ पूछबै? यो पंडित जी हमरा पूछे दिया ना किछ, हम कथी ला लिए लड़की देखैला? बजतै भुकतै बाप दादा के नाम पूछबै। भागल जा है भागल जा है। अरे भागे के बात बाप दादा के नाम आबे के त कोई मजरे नहीं छै। कैसे आगे और कुछ है? अरे छै ना, हमरा घर के पुतोह बनतै ना त हम पूछबै ना। तमहर सुन। हां बेसी लबर लबर अहाँ नहीं बाजू, लबर लबर बेसी बाजब तब सोच लिया हमरा से बुरा कोई नहीं है। इहे चलते हम मौगी मेहर के हम घटक समय ल जाइ छी। अरे मौगी मेहर छियै घर में तब न अइली मौगी मेहर, मरद रहते चार गो त नहीं अइती के। अगर काल जाके जे लबर लबर नहीं होते बाजू, कुटुम नंग आयल छियै, लड़की देखै ले आयल छियै, हमरा पहिले पूछे दिया किया कि हम अगुआ छियै, हम ने सवाल जवाब पूछ लेबै। अच्छा ठीक छै, जेना अहाँ के बुझायत तेना करू, मगर लड़की से हम बात करबै टा पहिले कहि दै छी। बात करे सब बात अहाँ के खोल के थोड़बा कहि देत। आउ आउ आबू। कहली कि पंडित जी जे छै जे जे पूछत ना सबटा जवाब दियौ। जाउ जाउ चलू ना। अरे छोड़ दिया। ए विवाह अहाँ के हेतै ने, हमर थोड़े हेतै। तऽ अहाँ के जे जे पूछथिन ओ सबटा जवाब देबै ना। हाँ, देबै। अरे यहाँ के भाभी एतऽ रहतै बैसल तऽ देखै छियै लड़का के गार्जियन सब बैसल छै, ओकरा से बातचीत से आगे बढ़ेतै ना। अरे से जवाब देत हमर ननद लऽ अहाँ जाउ। तबे हमरा कुर्सी पर बैस जाउ, आँ? कुर्सी खाली नहीं रहे दियौ। अच्छा ठीक छै, ठीक छै। कियाकि बिहार में कुर्सी ला लोग के मारि होइ छै। हाँ, ठीक छै। जखन ते देखलक खाली कुर्सी तऽ तखन ते दोसर आबि के बैठ गेल। आउ आउ आउ, एकांत में आबू, एकांत में आबू। कतऽ शांत जगह छै कहू ना। शांत जगह? हाँ। करो छै नहीं है। केम्हर? ओहि कात ने। ओहि कतिया में? हाँ, ओने नहीं के अभी। आउ, तऽ ओम्हर कोई नहीं एतै ततै चलू। ठीक। जतऽ कोई नहीं रहे ओतऽ जाइके छै। लेकिन ई जे बात यऽ, अहाँ बड़ा सुंदर लागि रहल छी। सचो के? हाँ, सचो के कहि रहल छी। हमर भौजी कहियो नहीं हमरा कहलकै सुंदर है। ओ अहाँके भौजी नहि तारीफ केलक तऽ की भऽ गेलै? नहि, आब हम छै तारीफ करै बजैत छी ने। रहै कहलहुँ। सुंदर। हाँ। हम केहन लागै छी अहाँके? अहाँ अहाँ ओकरा से नीक लगै छी अहाँ। देखियौ आइ काल्हि के लोक सबके 12-12 गो छेद रहै छै। 12-12 गो छेद? हाँ, हमरा एके गो छेद है। एके गो अहाँके? हाँ, अरे नहीं रहते छेद तऽ हगबै कतऽ से? देखियौ हँसि देलियै ना, हँसि देलियै ना। अरे हम तऽ हँसाबिये के काज करबे करै छियै। केहन बतबै देलियै, हमरा लाज लागि गेल। लाज लागि गेल? कहलहुँ ओ मोटका पसन्द पड़ल? मोटका? हाँ। ओ तऽ हमरा बाप जी का लगे है। बाप जकाँ? बाप के उमेर के ओ है। ओ से बात छै? हाँ। आ हम तऽ अखन खिजे छी जे बात यऽ। हाँ, अहाँ ओ तऽ तऽ शुक्र बच्चा। मनैयौ कि हमर बाबू मरि गेलखुन, ताहिके लागि के हमरा ऊपर लोड पड़ि गेलै, तें जजमानी सबमे अपन जाय लगलियै। आ तैयो कोनो चीजके कमी नहि। एक बेर कोनो जजमान लग चलि जाइ छियै, एकहक झोरा सेव संतरा अंगूर ई सब लऽ लऽ के एलहुँ, आ ओ सब अहाँके आनिके देब आ खेबै तऽ ये बाप रे बाप, 10 दिनमे यहाँ मोटा के ततेक मोटा नहि जेबै, ततेक मोटा नहि जेबै। अङ्गनामे रहरिया रहतै तऽ ओहिपर जँ उड़ा जेबै रहरियाके पोट छुटि जेतै। सही ने? हाँ। हमहूँ चाहै छी बहुते मोटाइ लागि, देख छी लोटल छै। बड़ा मम्मी नीक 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 पातर छी जे बात यऽ। अहाँके भौजाइ खाय लए नहि दैया की? नहीं, केने कहाँ खाना बनबी, हमरा नीक नहीं लगे ओहन खाना खाइ मे। बुझियौ। मरल सन के खाना बनबी। अरे हमरा घर पर रहबै तऽ अहाँके बुझियौ दूधे दही खाली मिलत। सही ने? सही में। हमरा दूध लागे बहुते मन लागल, हमर भौजी नहीं दी लाइफ के। ये अखन तो हमरा दू दूटा भैंसी छै। दू दूटा? हाँ। तब तऽ हम मन से खइबै। अरे 6 लोटा के एगो भैंसी दे है दूध, आ 6 लोटा के दोसर भैंसी दे है गई दूध। माय के, तब 12 तऽ 12 लोटा रहै छै। तब साँझ तऽ हमर भरि तक। गाल सब खूब फूलि जेती ना। कोनो चीज के कमी नहीं हैत अहाँके। हाँ, से तऽ हम केहन लागै छी बाजू ने, एते बात हमहूँ कहलहुँ, अहूँ बाजू ने केहन लागै छी हम? हाँ। हमरा बड़ नीक लगै छी। नीक लागै छी? हाँ। कहलहुँ कथी? हमरा से बियाह करबै? बियाह? हाँ। हम? हाँ। सही ने? सही में। गई माई, गई माई। गुलाबी तोहरी गाल गोरिया ये करबा देतै बाबाल। हमर मन गुलाबी के बात अहाँ छीन लेली। हाँ। हाँ। अरे बाप रे बाप, तऽ हम तऽ कहै छी कि अखने चलू ने, भागि चलै छी आ मंदिर में जाके दुनू गोटा बियाह कऽ लै छी। भौजी सब ओनही से? अरे भौजी के छोड़ू, हम छी ना। सही बात अहाँ कहलियै। हाँ। अब भागि जेबै। हाँ। हाँ। नहीं तो अहाँके गार्जियन सब रहबे नहीं करे या गाँव में। हाँ, अभी तो दिल्ली में हमर रहैया। सिर्फ, हाँ, अभी तो खाली हमर भौजिए रही घर पर। तो भौजाई के के गुदाने है आइ काल्हि? आइरो तुरी बहिनी, एक दुनू कथी बतिया रहल है? गमर सोना। तुरी बहिनी, पंडित जी से भरि गला मिल रहल है। कमर चश्मा वाला आय, हाय, मरोजा गई दया गो। अरे चश्मा वाला सैया, चश्मा वाला ओ सैया, चश्मा वाला। ई बहिनी चश्मा वाला करबाबै छी, रुक अखन तऽ एकरा भौजाई के जाइ छै कहै लए। भौजी, भौजी ये, ये दरभंगा वाली। की भेल बाबा? ई बहिनी, ई सब की है ये? अरे हमर ननद के घर देखी जे होय आयल छै ने, देखे छियै? ओ घर देखी यहाँ होय तऽ उ बाड़ी में कोन घर देखी हो रहल है? अरे नहीं पता है अहाँके, वएह पंडित जी जे छै हमर अगुआ छै। तऽ आइ बात तोरी विचार सब बहिनी, पूछे अगुआ? लगे। हाँ। ये भरि पाँचा के गला मिल रहल है दुनू। भरि पाँच के? हाँ चलू ना जल्दी। है कथी? नहीं, हम कहलिए लड़का वाला है, पंडित जी से शादी हो रहल है, बता करबे ते। हमरा के बूची दुल्हा बना, आ दुल्हा बना, गे गे दुल्हा बना, सेव संतोला खुएबौ काशी प्रयाग घूमे बौगे, सेव संतोला खुए बौगे, पटना के गोलघर घूमे बौगे। गमर सोना, गमर राजा, गमर बाबू। अरे कोनो चीज के कमी नहीं होने देंगे तुमको, कोनो चीज के नहीं। तुम जहाँ जहाँ कहोगे तहाँ तहाँ हम ले जाएंगे। के जे आयो के जे अगुआ भ के जे है से हमर होय गेल घर वाली के साथ हाथ से अगुआ भ के हमरा ई की अहाँ के करवा रहलिए ना? अरे चुपिए आप लोग, चुपिए। हम अगुआ है ना, हम ट्रेनिंग दे रहे थे। यौ अगुआ साहेब, ई कोन ट्रेनिंग छै? हाय चुपिए। सेव संतोला खुआ देबो आ दरभंगा घुमा देबो, कोन ट्रेनिंग अरे छै? चुपिए, आप पूरा बात नहीं सुने, सुने नहीं पूरा बात। अरे कल भेने जाके शादी ब्याह होगा, परसों भेने जाकर धिया पुता नहीं होगा तो हमको पकड़िएगा कि नहीं पकड़िएगा? अरे चुप रहो। वही हम ट्रेनिंग दे रहे थे। नहीं तो ट्रेनिंग हम देबै कि अहाँ देबै? आपका दिमाग है, आपका दिमाग है। आप तो किराना दुकान चलाते हैं, नून और तेल के भाव आप जानते हैं, ऐसा का भाव जानते हैं आप। यौ अगुआ जी, अहाँ के हम कहली चल हमर ननद के घर बसावेला, ना कि कहली चल कि उजाड़ देबै। अरे तो कहाँ उजाड़ रहे हैं, हम ही तो घरे बाप। त ई बउआ की कर के ना? अरे यहाँ मिले छलिए हमर ननद के। अरे उ बउआ कथि कहते, हम अपना आँख से हम अपना हाथ से छोड़ेलिए, दुनु चिपकल छले अन्ना के। भौजी आओ आओ भौजी। शादी से पहले जे है से ई अगुआ से नहीं चिपकल छै, शादी के भेला के बाद जे है से उ कते से नहीं चिपके त कोनो ठीक छै। देखियो ई बात सही है, हम नहीं कर सके छी शादी। अरे देखिए यहाँ पे मामला बहुत गंभीर चल रहा है, इसीलिए हम कहते हैं कि हमरा साथ चलिए, भाग चलिए यहाँ से। चलो चलो। कोनो हालत में हम नहीं बियाह करब। मां के कल जोड़े छी हम अपना ननद तरफ से। अरे कल कैसे जोड़े छी? नहीं छै हम अपना ए भौजी, आप केकरा से माफी मांगे छिए? उ त निकलल दुन्नू। लिया लिया अगुआ पर अहाँ के ननदो पर के डर छले से भ गेलै, भाग गेलै ने, भाग गेलै। देखियो ना भौजी, हमरा ई भाग गेलै। बुझे त ई अगुआ एलै, अगुआ की करेला? अंगना घर में कहिए ते आयो। मोटरी अगुआ केते पड़ल है के निये? घर में त नहीं छै यो। देखो देखो देखियो देखो। के दाई। अरे बाप रे बाप, भने नहीं शादी भेल हमरा दियो। बहिनी कहाँ भागल जा रहल है? आयो यो घरो में नहीं छै यो। चलब रोड दिशा। चल त देखै छी, देखै भाग रहल है उधर। चल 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 चल। गेदाई गेदाई, भने ने हमरा दियोर से शादी भेलै, एहन कुछ चाल छौरी के हम अपना घर के पुतहु बने देबै, हम अपन दियादिन बनाबै, ऐसन कहियो नहीं होतै। चलू दोसरे जगह अहाँ के बियाह शादी कर दे, मगर ऐसन छौरी से नहीं बियाह शादी करते रहे। गेदाई गेदाई, या बउआ सौंसे खोजलिए नहीं मिललै। हमरा लागे छै कि उ अगुआ जे छै बस में बैठा के लऽ के चलि गेलै ये। नमस्कार प्रणाम दर्शक बंधु, हम दीपक दीवाना। केहन लागल वीडियो अपने के जरूर कमेंट के माध्यम से बतायब। देख लेलिए समय केहन आबि गेलै, आब के केकरा पर विश्वास करते? सब अगुआ पर विश्वास केलकै कि अगुआ बियाह करेतै, और अगुआ बियाह की करेतै देखलिए अपने लड़की लऽ कऽ भागि गेलै। लेकिन एना नहीं हेबाक चाही, विश्वासघात केकरो साथ नहीं करबाक चाही। ताहि दुआरे अहूँ सबके कहै छी एहन एहन अगुआ से बचि कऽ रहब, नहीं तऽ ई नहि हुए कि अहूँ सबके साथ एहने लफड़ा हुए। दर्शक बंधु, इएह तरह के वीडियो देखबाक लेल हमर सबके चैनल के सब्सक्राइब कऽ लिअ, वीडियो के लाइक करू और खूब ज्यादा से ज्यादा शेयर करू। Facebook page Maithili comedy Dhorba और चुनालाल कॉमेडी के अपने सब फॉलो करू। फिर मिलब नया वीडियो लऽ कऽ। इएह के साथ जय मिथिला, जय मैथिली।